प्रणाम, हम छी सुजीत कुमार झा। हमरा सब लग छथि प्रेम नारायण झा। प्रेम नारायण झा के पहचान भले ही अलग अलग होय, लेकिन गीतकार के रूप में किछु वर्ष इम्हर तो बहुत लंबा छलांग मार लेता। नेपाल में प्रेम नारायण झा के सेहो गीतकार में एकटा हस्ती रूप। सबसे पहिने प्रेम सर, बहुत बहुत स्वागत अछि। जी धन्यवाद। आइ हम अपना आपके धन्य बुझै छियै जे जनकपुरसँ अपने आयल गेलै और खास कऽ कऽ दूधमती परिवारके सेहो। आ दूधमती कहैत देरी हमरा याद पड़ि जाइए, हमर सब गीतमे दूधमतीके चर्चा जरूर केने छियै। जखन जनकपुर छै तऽ ओतऽ दूधमती बिना बिना दूधमतीके जनकपुर अधूरा छै। आ एखनो दुखक बात की दूधमती के महत्व एखनो तक जनकपुरो वासी नहि बुझल जी। दूधमती की चीज छै तकर जे छै महत्व नहि बुझि सकलखिन। अच्छा, गीत के एक तऽ गीत लेखन काज बहुत कम गोटे करै छै, आ ओहूमे अपने निरंतर लिखऽ लगलियै। फेर अपनेके पेशाके हिसाबसँ कहबै तऽ मार्केटिंग पेशा केना तारतम्य भेलै? गीत लेखन, साहित्य आ मार्केटिंग एकठाम केना जुड़लै? सबटा माँ जानकीके जे कहबनि, और खास कऽ कऽ पढ़ाइ हमरो साहित्य विषयसँ हम उपशास्त्री केलहुँ। पहिले ज्ञानकूपमे पढ़ैत रही, ताहि दुआरे ज्ञानकूपमे तकर दूधमतीके महत्व एहिठाम बुझलियै। ज्ञानकूप के जस्ट बगल में छै। तत्पश्चात हँ, तत्पश्चात जे छै मठियानीमे उपशास्त्री केलहुँ। तऽ साहित्य तऽ की छै ने जे अपना सबके सब चीजमे छै, लेकिन कखनो कालके की भऽ जाइ छै जे हमरा ई गीत लेखनके खास कऽ कऽ शुरू कखन भेल, जेना हम पहिले मार्केटमे मार्केटिंगमे मोटरसाइकिल पर जा रहल छी, असगर जा रहल छी, दिमागमे आयल, कतहु रोकि कऽ टिपोट बना लेलहुँ आ तकरा बाद ओहि गीतके पूरा केलहुँ। अच्छा, मनमे एक बैग एलै कि केकरो देख कऽ प्रेरित भेलियै गीत लेखन? नहि, गीत ताहि दुआरे कि जे कहै छै ने संगीत साहित्य कला विहीन। हँ, तऽ जेना मनुष्यके जीवनमे संगीत आ साहित्य आ कला नहि छै तऽ ओ मनुष्य ओहन होइ छै जे कोनो बानरके बिना पुच्छके जे बानर होइ छै तऽ ताहिके समान होइ छै। तऽ खास कऽ कऽ सेहो छै। आ अपना सबके मैथिली संस्कारमे, मिथिला संस्कारमे जे प्रत्येकमे गीत नादके छै, मानि लिअ छठिहारसँ लऽ कऽ आ मृत्यु तक, बच्चा जन्मे काल में जखन बच्चा जन्म होबऽ लगै छै तखने तखने अहाँके तखने से मने तखने से गीत शुरू भए जाइ छै। एक दिस अहाँके जे अहाँके प्रसूति रहै छथिन ओ पीड़ा में रहै छथिन, आ दोसर दिस अहाँके हुनकर साउस दियादनी के लोक सब गीत गाबऽ लगै छै। हँ, तऽ गीत के तऽ ओ छै ने, गीत के तऽ महत्व से छै। आ ताहि दुआरे गीत लेखन में तऽ खास कऽ कऽ माँ जानकी के कृपा कहू जे ध्यान रहल जे जनकपुरके वासी छी। सबसँ बड़का भाग्य मानै छी जे जनकपुर जन्म भेल, एक तऽ मिथिला आ ताहूमे जनकपुर, ताहूमे देवडीहा, ताहूमे देवडीहा जतऽ विद्वान के खाइन जी देवडीहा। और जे छै गीत सब जे छै हमर नानी सब के माय सबके मुँहसँ सुनिए तऽ ओहि चीज सब पर गीत पर ज्यादा रुचि गेल। आ खास कऽ कऽ असगरमे जे अहाँ कतहु समय बितबै छियै तऽ सबसँ बड़का सहायता सङ्गीत होइ छै, तऽ ताहि कारणसँ ज्यादा गीत पर ध्यान। गीत पर अपनेके ध्यान एलै, लेकिन ई जे छै से एके बेर सुपर हिट भऽ जेतै गीत। दू तीन टा गीत अपनेके सुनबै तऽ जेना भाई जी जतऽ ततऽ एकरे गीतके चर्चा रहै छै। लिखऽ कालमे बुझायल रहए जे एकर चर्चा हेतै कि जखन तैयार भऽ गेलै ताहिके बाद भेलै? ने की होइ छै जे सबसँ बड़का कहै छै भाव। आ हमरा गीतमे एकटा एकटा प्रयोग की केलियै, शब्द जे छै ने, शब्दके हम जे छै साहित्यके हिसाबसँ शब्दके चयन केलियै। आ मानि लिअ की होइ छै, जेना किसान खेती करै छै, उपजतै कि उपजतै से नहि, तकर गारंटी नहि छै, लेकिन तथापि माँ जानकी जीके कृपासँ जे संजोगसँ, आ ताहिमे हम अहूँके आभार व्यक्त करब जे एकटा अहाँ थीम देलियै तऽ मानि लिअ थीम देलियै तऽ ओहिपर दिमागमे एलै जे वएह जे मिथिलामे रहितहुँ यौ पाहुन तऽ एहि दुआरे जे मिथिलावासी छी आ पाहुन जे अपने जे कहलियै जे राम मन्दिर गेलहुँ अयोध्यामे मूर्ति कारी छै तऽ पाहुन छथिन हुनका कारी हम केना कहबै तऽ ताहिपर हमरा जे छै जानकी जीके कृपासँ जे मिथिलामे रहितहुँ यौ पाहुन भऽ जैतहुँ गोर यौ आ रघुकुल अयोध्याके अहाँ श्यामल चित चोर यौ श्यामल वर्ण जे छै हुनकर जे छै तऽ ताहि दुआरे ओ तऽ गीत गाबऽवला सब ओकर अथी करै छथिन आ दूधमतीके जे चर्चा केलहुँ ओहूमे दूधमतीके हम चर्चा दूधमतीमे स्नान करितहुँ एना तऽ गोर तऽ ओहिना केना भऽ जैतहुँ तऽ गोर तऽ ओहिना भऽ जैतहुँ से नहि ने होइतै जेना आइ अहाँके मेहदी रसम होइ छै अपना सबके उकटन होइ छलै जाहिमे उकटनमे मने श्रीखण्ड चन्दन हरैद आओर कथी कथी सब मिला कऽ लगबै छलियै तऽ वएह छलै जनकपुर मिथिला जनकपुरमे रहितहुँ आ उकटन लगबितहुँ यौ जी आ मने नित्य दिन दूधमतीमे नहैबतहुँ तऽ अहाँ केना नहि तऽ दूधमती जे दूधसँ जे पहिले दूधके धार बहै छलैए कामधेनु स्वयं आयल रहथिन ओतऽ। स्वयं आयल रहथिन हँ। फेर ओकरो कारण छै जे सीताजीके तऽ मानि लिअ किनको पेटसँ जन्म तऽ नहि लेने छथिन तऽ धरतीसँ जन्म लेलखिन बच्चा तऽ दूध पीतै तऽ वएह अपन जे ओहिठाम कोन कल्पना भेलनि जे बच्चाके लेल दूधे मती बहा देलखिन त्रिशूल तऽ ओ दूधमती छै आ सबसँ खुशी लगैए अपनो दूधमती कहि कऽ जे ओ चलबै छी मीडिया कर्मी छी ई तऽ भेलैए आब अपनेके सोच की अछि केहन गीत लिखऽके छै कल्चरल गीत अपने बड़ा लोकप्रिय भऽ रहल अइ कल्चरल आधुनिक आधुनिक दिस सेहो एहि बीचमे अपने एक दूटा लिखलियै जे देखियौ की छै सबसँ बड़का आदमीके मोन कखन टूटि जाइ छै जे गीत रचना करू ठीक तकरा बाद ओहिमे रिकॉर्डिंगमे लगन करू लेकिन की छै ने दोसर दोसर वला कहै छै बड़ दुस्ता है तऽ कहल गेल छै ने जे जकर माय बापके कहियो भोज नहि केने रहै छै ओ जे कतहु भोज खा जायत तऽ नहि किछु भेटतै तऽ नहि किछु भेटतै तऽ ए भाँटा तऽ असिद्धे रहै बुझलियै तऽ से बात नीक सबके चाही लेकिन जँ नीक चीज एतै तऽ ताहि पर की करता तऽ हुलकी मारि लेता जँ लाइक कमेंट कऽ देलखिन तऽ व्यू बढ़ि जेतै तहन तऽ पैसा भेटऽ लगतै ओकरा तऽ से नहि करता खाली कतहु कार्यक्रममे जेता तऽ बड़का बड़का मंच पर जेता ए एना आइ काल्हिके गीत सब एहन होइ छै ओहन होइ छै तऽ नीक गीतके अहाँ सब जहन साथ नहि देबै अहाँ सहयोग नहि करबै तऽ कतेक लगानी करतै हम 25टा गीत एखन तक निकालि चुकलहुँ अच्छा 25टा रिकॉर्डिंग भऽ चुकल छै भऽ चुकल छै आ ओना लिखल कएटा छै लिखल तऽ नहि पूछू ओकर मने कते हेतै हँ हम एकटा डायरी देखने हँ नहि नहि ओ कतेक मने एहूठमा जे डायरी से देखै ताहिमे लिखले छै जाहिमे कोजगराके 3टा हमर रिलीज भेल एकटा बीरन जी गेने छथि आ 2टा भागवत मंडल जी गेने छथि कोजगराके किया तऽ अपना सबके कल्चरमे ब्राह्मणके खास कऽ मिथिलामे कोजगराके जे छै ब्राह्मण कास्ट हुनका सबके होइ छनि सब हुनका सबके कोजगरा होइ छनि तऽ ओहि कोजगराके लेल छै आ विवाहके गीत जे एखन जे कहलियै सो की भेलै ओहिटा कहलहुँ ने गीत कखन लिखेतै से तकर कोनो अथी नहि छै संजोगसँ हमर छोटकी साहेबके बियाह रहनि आइसँ 9 वर्ष पहिले अच्छा तऽ हम लहानमे रहैत रही कार्यरत रही तऽ कहलियनि हिनका जे अहाँ आबि जाउ आ ओहिठमासँ मोटरसाइकिलसँ चलि जायब तऽ एलखिन तऽ जहन हम सब मोटरसाइकिलसँ निकललहुँ जहन भगवानपुर राजनगरसँ पहिले भगवानपुर जे कमला नदी छै ओहिठाम पहुँचलहुँ तऽ कहै छथि कि हमरा यौ हम तऽ गीतके डायरी बिसरि कऽ आबि गेलहुँ जे चलू ओहिठाम एकटा चाय दोकानपर बैसलहुँ आइसँ 9 वर्ष पहिले ओ गीत लिखने रहियै आजुक दिन ई जे लिखल तऽ आयल शुभ घड़ी सजल बाराती अच्छा ओ तहिया लिखल रहै हँ? तहिया लिखल गीत हाँ। छलै लेकिन वएह छै समय के अभी जे ई 9 वर्ष के बाद में एकर रिकॉर्डिंग भेल आ अपने संग और बहुत रास इच्छा अइ जे बात करितहुँ मुदा समयके बाध्यता अछि तऽ अपने अमूल्य समय देलहुँ ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद सबसँ बड़का धन्यवाद तऽ अहाँके देब जे अपने सब अपने जनकपुर साहेबके आओर जेना कहै छै जे हमसब कोसीके एहि पारमे छी एखन फिलहाल लेकिन ओना तऽ छै मिथिलाके बहुत बड़का वर्णन छै लेकिन तैयो जनकपुरके छी, अपने एलहुँ, ताहिके लेल अपने सम्पूर्ण टीमके हम हृदयसँ आभार व्यक्त करै छी। आओर कोशिश रहत, माँ जानकी इसके आशीर्वाद रहतनि तऽ एहिना गीत सब चलैत रहतै, लिखाइत रहतै। जानकी जी हिनकर गीत सब करैत रहू। हमरो एहन प्रतिभावान व्यक्ति संगे हमरा सान्निध्य भेटल, ताहिके लेल पुनः अपनेके प्रति आभार धन्यवाद व्यक्त करैत हम सुजीत कुमार झा आज्ञा चाहै छी। नमस्कार।